गे बाबू। हम पान खेने छी और जे छै से पेट्रोल पंप पर छियै। आगाँ जेबै ने तऽ अहाँके हम देखबै छी, हमरा सङ्गे जुड़ल रहू। हमरा सङ्गे जुड़ल रहू। पान खेने रही ताहि दुआरे नहि बतेलहुँ। बस मिथिला हाट जा रहल छी और जुड़ल रहू हमरा सब सने। बहुत आदमी से छी, 6 आदमी नहीं, 8 आदमी, 8 आदमी से छियै तऽ सबटा देखबै छी अहाँ सबके। हमसब मिथिला हाट के बहुत नजदीक पहुंच चुकल छी। तऽ आउ मिथिला हाट में मिलै छी। हमसब मिथिला हाट पहुंच चुकल छी, जेनाकि अहाँ सब देख रहल छियै। बौआ मिथिला हाट पहुँच गेलहुँ? जी जी। देख रहल छी जेनाकि अहाँ सब मिथिला हाट टिकट काउंटर पर पहुँच चुकल छी। आखिर किछु पैसा लागत, देखियौ की सब होइ छै, हमरो नहि बुझल यऽ। रहल छथि केशव जी टिकट लऽ रहल छथि। धीरज जी बहुत उत्साहित छथि, हिसाब कऽ रहल छथिन धीरज जी। बहुत सुंदर धीरज जी, अहाँ से इएह सब हमरा अनुभव अथी छला। एहि देने छै यौ। टिकट लऽ रहल छथि भैयारी, दियौ टिकट दियौ यौ भैयारी, टिकट दियौ, एके संगे दऽ दियौ ने। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अहाँ ई सब देख रहल छियै, ई देख रहल छियै, ई टिकट छियै, मिथिला हाट के टिकट छियै और अहाँके गेट काउंटर पर इएह वाला टिकट मिलत। तऽ हमसब प्रवेश कऽ चुकल छी और आगाँ अहाँ सबसँ मिलै छी। जेनाकि अहाँ सब एहिमे देख रहल छियै, बहुत रास चीज सब देख रहल छी अहाँ सब। और हमर सबके भैयारी, भैयारी सब भैया छथि। भैयारी, अहाँ मिथिला हाट एलियै तऽ अहाँके की अनुभव मिल रहल यऽ? अनुभव एखन तक लागल कहाँ महाराज? नहि लागल। हँ, अहाँ कहबै किछु? अहूँ नहि कहबै? एबे केलियै हँ। अच्छा, एबे केलियै हँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। फ्री में खाना मिलता है। अच्छा, भनसा घर यौ, भनसा घर इम्हरे छै। बहुत सुंदर। धीरज जी आगाँ आगाँ जा रहल छथि, हुनका सब चीज बुझल छनि। हमरा सङ्गे जुड़ल रहू और सब चीज अहाँ सबके देखबैत रहब। ई मिथिलाञ्चलके जे छै से बहुत पैघ एगो कहि सकै छियै पोखरि यऽ। धीरज जी एखन उत्साहित छथि देखैके लेल आ फोटो झिकैवलाके देख रहल छियै ने, हिनकासँ नीक कैमरा लगतै हमरा मोबाइलके यऽ। कते रुपये छै फोटो? फोटो कते रुपये झिकै छियै? कोन कोन कैमरासँ? कतऽ घिचबै यौ? कतऽ झिकबै? बहुत सुंदर, बहुत सुंदर। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै, फोटो झिकै वाला मिललै हँ तऽ ई सब फोटो झिकबै लए मारि कऽ रहल यऽ। और हमर जे छै से धिया पुता सब खुश रहै, हम वएहमे खुश रहै छी। तऽ पोखरि लग हमसब पहुँच चुकल छी और भाय भैयारी सब जे छै से पोखरिमे, पोखरिमे नहि पोखरि लगमे से फोटो झिकाबैके लेल मारि कऽ रहल छथि। लेकिन 50 रुपया अहाँ बहुत ज्यादा कहली भैया, ऐसे नहीं मोबाइले से फोटो झिक ली। रहल छी हमसब एखन फोटो झिकेलहुँ हँ तऽ एखन मोबाइल में कैमरा में नहीं देखा रहल यऽ। पैसा एखन देबऽ पड़तै कि आबि दे? हाँ, देखा गेलै, देखा गेलै। चलू धन्यवाद अहाँके भैया जे अहाँ फोटो झिक देलहुँ। तो जा रहल छथि और बजा रहल छथि हमरा सबके। तू लेबही रौ? नहीं रहो हम। Money back plus. देखिए छोटा कार्ड उतना ही छोटा आएगा और बड़ा में ठीक है ना, 1200 को बात। ई मिथिला हाटके स्टूडियो भऽ गेल, जेकि फोटो भैया झिकै छथि आओर एतऽ आबिकऽ निकलबबै छथि। केशव जी फोटो झिकेलबै, झिकबेलथि हँ आओर पैसा जे छै से पेमेंट कऽ रहल छथिन। पेमेंट एखन नहि कऽ रहल छी भैया, पेमेंट आब करथिन भैया पेमेंट। धीरज जी, अहाँ तऽ हीरो पहिरेलियै हँ यौ फोटोमे। धीरज जीके मुस्कान देख रहल छियनि, जेकि चुबनिया नहि छनि, पूरा 1 रुपैआके मुस्कान छै। 49 नंबर दुकान अहाँ सब देख रहल छी मिथिला हाटमे। मूर्ति सब एतऽ मिलै छै, भगवान बुद्ध सबके मूर्ति सब छै। नहि नहि, पैसा वो हम नहि देबनि, पैसा हमरा लग नहि यऽ। जे छै मोन ललचा गेलनि हँ, पैसा सुनथिन तऽ मुँह बाबि देथिन, तैयो जे छै से उम्हर देख रहल छथिन। सब फोटो झिकेलहुँ तऽ देख सकै छियै जे केहन फोटो एलै हँ। एहिसँ नीक तऽ हमर मोबाइलके कैमरा यऽ। देखियौ, ओना हमहूँ हीरो पड़ि एलियै हँ यौ, अगिला फिल्मके हीरो हमही छियै। जे छै से देख रहल छी मिथिला हाटके बहुत सुन्दर भीड़ छै, बहुत ज्यादा भीड़ छै। आओर भीड़ एखन कहाँ छै, भीड़ तऽ साँझके रहै छै। ठीक छै, बहुत रास दुकान सब यऽ, जाहिमे अहाँके ई कपड़ावला दुकान यऽ, एगो बन्द यऽ। अहियो साइड अहाँके कोनो जाली ताली की दिन छै, एहिमे बिस्कुट सब छै आओर सबटा बन्द यऽ। आओर फ्रूटी जे छै से तऽ फ्रूटी देख रहल छी, मजा छियै, सॉरी मजा छियै, फ्रूटी नहि छै। सब देखलियै हमसब, फोटो लऽ लेने छी, आब जा रहल छी पोखरि पर। अगर ई सब जे छै से जेता अन्दर पानिमे तऽ बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। बोटमे घुमबै यौ? हे, बोटेमे घूमल जाइ छै, अहाँ झूठ बाजै छी, प्लेनमे नहि घूमल जाइ छै। चलू देखाबी। और एखन तक देख रहल छी अहाँके जे छै से नून रोटीके जे एखन तक अथी लगले छै पोस्टर। और अहाँ बीच बीचमे फोटो किया एना देखा रहल छी भाईजी? भनसाघर देखै के लेल बहुत उत्साहित छी, आबि चुकल छी हम सब भाई भैयारी सब घूमि रहल छी। भनसाघर एखन तक नहि मिलल हँ। की अरे हमर दीदी सब छथिन ने, बोटिंग करता है दोस्त भाई सब, तऽ टिकट ले जा रहल छथि, हिनको सबके देखाबी। धीरज जी बोटिंग करैके लेल जे छै से टिकटके लेल आबि चुकल छथि। पैडल बोट बंद है से किया? 100 टका, 100 टका पोखरि के दूर आन छै, ऐसे नीक धारे में नहीं। जेनाकि यहाँ सबके आइ देखेलहुँ, धार में नहेलहुँ। और धीरज जी सबके पूछै छी। सीन सब एतुका जे छै से भाई भैयारी सब जे छै से घुमि गेलथि, कियाकि जे छै से बोटके टिकट बहुत महंगा छलै और 1000 रुपैआमे एते आदमीके घुमनाइ बहुत बहुत अथी छलै। एहिसँ नीक जे छै, एहिसँ नीक हमसब धारेमे नहायवला छी, धारेमे नहायब। फॉरेनर सब जे छथिन से सब आबि गेल छथिन एतौ। फॉरेनर सब एतऽ घुमै छथि। मुस्लिम छलखिन, माफ करब, मी एतऽ जे छै से फॉरेनर नहि छलथि, कनि जे छै से कनि दिक्कत भऽ गेल। जेनाकि अहाँ सब हिनका सबके देख रहल छी, कहै छथि अहाँके चिन्हबे नहि करै छी, मरि खायब तऽ भैया। यौ भैया, भैया चिन्हब। धीरज भाई जी के देख रहल छी, हँसि रहल छै। एते पहुँच चुकल छी। आब स्टेज पर जे 100 रुपैआमे के चढ़ै छै एहिपर कहू तऽ? एते महंगा पैसा नहि फेकनाइ जरूरी छै हैं? हमारे जवान सब हैं, जवान सब बहुत मेहनत करते हैं, इनको मैं सैल्यूट करता हूँ। यहाँ सब ट्रेन नवयुगक ट्रेन ट्रेन छियै सब। छुक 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 छुक। आओर केशव जी कहलखिन फोटो जी केलहुँ तऽ भागिन जे छै सेल्फी लेबऽ लगलखिन। ई सब देख कऽ हमरा मोन बहुत खुश भेल। फोटो झिकबैके एते अहाँके शौक भऽ गेल यौ? लऽ रहल छी ब्लॉगिंगमे। एहि साइडसँ अहाँ सब व्यू देख देख सकै छियै। जतऽ हमसब एखन गेल रही ओतुका व्यू बहुत बहुत नीक व्यू छै। एतऽ ज्यादा किछु छै नहि, लेकिन व्यू अहाँके देखैके लेल बहुत बहुत नीक मिलत। व्यू देख रहल छियै। ई कोन ट्रेन छियै यौ? तऽ झूला सब देखैके लेल मिल जायत। तऽ झूला सब जे छै से हमसब देख रहल छियै। भीड़ देख रहल छी अहाँ सब। एखन कोनो एहन समय नहि छै कोनो खास, तैयो जे छै से भीड़ बहुत ज्यादा छै। आओर ई भनसाघर भऽ गेल अहाँके, मिथिला हाटके ई भनसाघर छियै। भनसाघर अहाँके इएह छियै। घर प्रवेश द्वार छल, प्रवेश कऽ चुकल छी। भनसाघरमे सब खाना खा रहल छथि। एतुका अहाँ थाली देख देख सकै छियै। भनसाघरके ई खाना छी आओर मेन्यू सेहो छै एतुका। एतऽ पानि आयल है एखने। एतऽ अहाँ जे छै से अपना घरमे अपना अपना घरमे अहाँ सब जे छै से खाना अहाँ सबके माँ बनबै छथि, तेनाहिए एतऽ चाची खाना बना रहल छथि। देख रहल छी जेनाकि अहाँ सब जे खाना अहाँके आब जल्दी नहि मिलैके नहि मिलत आओर बाहर शहरमे कतहु तऽ नहिए मिलत। तऽ चाची खाना बना रहल छथि, देख रहल छी चूल्हा पर सबटा पाकि रहल यऽ। आओर सौंसे जे छै से आब गैसके यूज होबऽ लगलै, नव नव युग युग आबि गेलै। तऽ भनसाघर अहाँ सब देख रहल छी, मिथिला हाटके भनसाघर। दीदी, एतऽ कोनो दिक्कत नहि ने छै शूट करैके लेल? तऽ खाना एतऽ जे छै से तैयार भऽ रहल यऽ आओर दीदी जे छै एतऽसँ चावल निकालि रहल छथि, जेनाकि अहाँ सब देख रहल छियै। इम्हर तेल चढ़ल यऽ गैस पर। सब तरीकाके अहाँके सबके सामान मिल जायत एतऽ आओर एतऽ जरूर आबी। आओर बहुत प्रसिद्ध जगह यऽ मिथिला हाट, कहैके काज तऽ नहि यऽ। ई मड़ुआके रोटी छियनि चाची, वएह छियै ने? तऽ देख रहल छी मड़ुआके रोटी बनि रहल यऽ एतऽ। रोटी कते रुपये प्लेट छै चाची? अच्छा, मीनू वाला किताब छै, ओहिसँ भऽ जेतै। जेनाकि अहाँ सब देख रहल छी मकईके रोटी बनि रहल छै, मकईके रोटी बनि रहल छै। तऽ चाची की कहै लए चाहै छी? मकईके रोटी आब कतहु मिलैतो छै जल्दी? आब तऽ जल्दी नहि मिलै छै चाची। हमरो सबके देख देखला भऽ जाइए, जमाना भऽ जाइए। मकई हमरा सबके लगैए 5 साल भऽ गेल देखला। आओर ई की छै चाची? यहाँके तीसी छियै ने? तीसी निकलल हँ एखने, जेनाकि चाची बतेलथि। मिल तऽ जाइ छै लेकिन कनि मतलब असम्भव बुझियौ तऽ वएह रहै छै, दिक्कत होइ छै मिलैमे सब। एखन दीदी सब निकालि रहल छथि एहिमे, सेहो सब जरूर देखी। कोबी छियै दीदी? ये कोबीके तरुआ देख रहल छियै अहाँ सब, आलूके तरुआ, बैगनके तरुआ, सब चीज यऽ एतऽ। पापड़, हर तरीकाके हर चीज अहाँके एतऽ मिल जायत। आओर मिथिला हाटके ई भनसा घर भऽ गेल, जेनाकि अहाँ सबके देखेलहुँ। ओहि साइड जे छै से भाय भैयारी सब खा रहल छै। चलू देखबै छी अहाँ सबके। भैया सब एतऽ भनसा घरमे जे छै से ऑर्डर कऽ चुकल छथि। ऑर्डर कऽ देने छी भैया, तऽ बैस गेल छथि भाय भैयारी सब। धीरज जी, बड़ी नीक लागि रहल छी अहाँ। ई सब एतऽ ऑर्डर एखन केलथि हँ नहि, लेकिन जल्दिए करे वाला छथि ऑर्डर। तऽ ऑर्डर की करै छथि, की खाना अबैया, सब चीज देखबै छी। नाना प्रकार के तरुआ, और तरुआ अहाँ सबके हम देखेलहुँ। तऽ हमरा सङ्गे जुड़ल रहू, अपन बेटाके अपन भायके प्यार आशीर्वाद दुलार हरदम दैत रहियौ, और चैनलके जरूर सब्सक्राइब करी, नीक नीक कमेंट सब जरूर करी। और नव नव तरुआ सब आबि रहल छै, नाना प्रकारके तरुआ सब आबि रहल छै, तऽ आलूके परोड़के सब चीज आबि रहल छै। तऽ हमरा सङ्गे जुड़ल रही, देखैत रही और देखाबैत रही और रहब हम। की सब छै? ई की छै? बगिया तऽ नहि भेलै, बगिया हेड छै ये। मार भाई, तरुआ कहाँ देलकै रे? केना खा रहल छै? नहि तऽ हमरा सबके भनसाघरमे जे छै से खाना खेलहुँ, बहुत नीक लागल। जे सोचने छलहुँ ओहिसँ बहुत ज्यादा नीक लागल। अहूँ सब आउ, आओर जे नहि एलहुँ से अहूँ सब आउ आओर खाउ। एतऽ बहुत नीक, बहुत नीक, बहुत नीक बनै छै खाना। एखने खेलहुँ हँ, आब निकललहुँ हँ बस। अपने मोने हिलै छै रो। हँ, कोनो खास नहि छै यार, एतबी छै, आब एहिसँ बेसी नहि हेतै। मिथिला हाटके झूला छी, देख रहल छियै ने, बच्चा सबके लेल बनल छै। धीरे धीरे ऊपरे केने जाइ छियै भाइ। हमसब आब निकलि रहल छी मिथिला हाटसँ, डोरसँ निकलि रहल छी। जेनाकि हमरा सने अहाँ सब बनि कऽ देखलहुँ, हमसब अहाँके जे छै से मिथिला हाट गेलहुँ, ओतुका हर चीज अहाँ सबके देखेलहुँ हँ। एनाही हमरा सने जुड़ल रही, अपन प्यार आशीर्वाद दुलार हरदम हमरा दैत रही, अपन पेज अपन यूट्यूब चैनल गाम घरके अपन प्यार आशीर्वाद दैत रही। एनाही नीकसँ नीक रिस्पॉन्स दियौ, ज्यादासँ ज्यादा वीडियो आओर लऽ कऽ हम जल्दी आयब। अहाँ सबसँ विदा लै लए चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।